समधी प्रणाम। ये लतखोर समधी, बैठू बैठू बैठू। अरे कृष्णा, पानी ला, पानी पानी दे पानी। लेकिन जाने छियै समधी, हमरा बचिया के और अहाँ के बचवा के चाल चलन राशि एकदम परफेक्ट मिलै छै, तभी बियाह नहि भए सकल ये। किया? कियाकि हमर बेटा तऽ लतखोर छेबे केलै, हम नहि चाहै छियै कि हमर पुतहुओ ओहने आबि जाय, बुझलियै? अहूँ लेकिन एक नंबर के लेत खोरे छियै समझी लेकिन। की कहलियै? हम लतखोर छियै? हाँ, अहाँ लेत खोर छियै। मुँह सम्हारि के बाजू, नहि तऽ उल्टा पुल्टा भए जायत। मुँह सम्हारि के बाजू। अहाँके हम पहिले की कहलहुँ, समझलियै? तऽ की कहलियै? हमरा खोलि के बाजू ने। लतखोर के हम की कहिए? नहि कुछो कहलहुँ कि जे हाँ, लड़की तनी हमर रंग के। अच्छा, तऽ तनी कैश बढ़ि जायत। कते लागतै, एक बार कहू ने। देखियौ, 21 सालके हमर बचबा छै, तनी गो से पोसि पालि के एतबो केलियै, प्राइवेट स्कूलमे पढ़ेलियै, तऽ जोड़ि चित के कैलकुलेटर करि के बता देब, हिसाब तिसाब करि के कते लागत। समझी, एहन तिलक तऽ हम कहियो नहि देखलियै। ई कलयुग में ये तिलक दहेज में चलै छै, बुझलियै? की भेलै? तब तऽ भोज आर होतै ने एकदम, बराती आर लए चलबी ने? चल ठीक छै। की भेलो रे? ये कुकुर जकाँ भूकै छै। अच्छा, अब तो खर्चा आर करबी। उम्मीद करते हैं कि वीडियो अच्छा लगा होगा आप लोग को। अगर अच्छा लगा हो तो प्लीज़ दोस्तों के पास शेयर करें और मेरे चैनल को फॉलो ज़रूर कर लें और कमेंट में ज़रूर बताएं कि कैसा लगा आपको वीडियो। तो चलते हैं, मिलते हैं फिर नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए बाय, ध्यान रखिएगा। आप व्यू ऑल the best.